आओर अहाँ 107 बेर रक्तदान केलियै तऽ अहाँके बहुत बढ़िआँ जकाँ अनुभव हैत। जे व्यक्ति मानि लिअ रक्तदान करैयो चाहै छथि आओर डरा रहल छथि, हुनका अहाँ की मानि लिअ की कहऽ चाहबै? बंगालमे एकटा ई टीवी एकटा न्यूज फ्लाश केने रहै बंगलामे, मिथिला रक्तदान समूह। जय मिथिला, स्वागत कर रहल छी एखन जागो मैथिल में। हम अपने सबके बीच उपस्थित छी शिवम कुमार चौधरी। हमरा संग आइ जे एकटा व्यक्ति छथि, ओ हुनकर अपना मिथिलांचल में ओतेक परिचय के जरूरी छनि, लेकिन बंगाल में जखन जाउ तहन परिचय के ओ जरूरी नहि छनि, चूँकि 107 बेर रक्तदान कऽ कऽ अपन नाम के रोशन केने छथि। आओर ई एकटा बहुत बहुत कम आदमी जे छै से एहन रक्तदान केने छथि, चूँकि पूरा भारत में ई चौथा एहन व्यक्ति छथि जे 107 बेर लगातार रक्तदान करैत एलै। हिनका संगे एखन जे छै से विभिन्न परिचय पात्र करब। सबसँ पहिने अहाँके बहुत बहुत स्वागत है जागू मैथिल चैनल में। हमर नाम भेल रंजित मिश्र उर्फ माने बच्चा बाबू नामसँ माने बलनीमे हम परिचित छी। शायद माने खूब कम ही आदमी रंजित मिश्र नामसँ माने बलनीमे जानै छै, किन्तु बच्चा बाबू कहलासँ प्राय सब जानै छै। आओर हमर बाबाके नाम भेल गिरजू मिश्र, पिताजीके नाम स्वर्गीय सदानंद मिश्र। हमर बाबू चार भाई, दू भाईके देहांत भेल छनि। वर्तमान दू भाई आनंद मोहन मिश्र आओर उदय चंद्र मिश्र जीवित छथि। प्रथम बेर जखन अहाँ रक्तदान केने रहियै, तखन अहाँके मोनमे कोन एहन प्रकारके की बात आयल छल जे आखिर अहाँ रक्तदान के लाइन मे आयल रहियै? तऽ 1976 से हम माने बलनी गांव छोड़ने छी। 1976 से पश्चिम बंगाल के अलीपुर द्वार जिला, कालचिनी ब्लॉक के निमती झोरा चाय बागान के हम रहै छी, ओतऽ रहै छी हमसब चाय बागान एरियामे। 1992 सालमे हमर आसपासमे एकटा आदिवासी फैमिलीमे एकटा पाकू गोला नामके एगो लड़की रहै। हुनकर बेटीके ब्लडके जरूरी रहै। जखन ब्लडके कतहु मने खोज भेल, खोज केलाके बादमे जखन केओ रक्त दै लए मने आग्रह जखन केलाके बादमे भी जखन आगू केओ नहि बढ़लै, तऽ ओहि दिन हम मनमे ठानि लेली कि एहि मने लड़कीके हम मने रक्त दऽ कऽ जिन्दा राखब। आओर उएह हमर जर्नीके शुरुआत छै आ ओहि दिनसँ हम रुकलियै नहि। हँ, बीचमे एक साल हम गैप देने रहौं। आओर दोसर छियै जेकि मने जे 99सँ सेंचुरी करै लए हम एक साल फेर समय लऽ लेलियै। इएह बीचमे गैप। आओर हम कंटिन्यू सालमे चारिटा डोनेट हम करै छियै। आओर कखनो कालके ओहन यदि जरूरी रहल तऽ हम अपन शरीर पर कनि रिस्को लेलहुँ। अवश्य माने साइंटिफिक साइंसके भाषामे हमरा रिस्क नहि लेबाक चाही, किन्तु माने प्रोजनके हिसाबसँ दू बेर एक बेर हम रिस्क लेलियै हन। एखन तक 107 भेलै हन, किन्तु ई हमर माने भूख मिटल हन नहि। अच्छा, पहिल रक्तदान से 107म रक्तदान तक के बीचक जे सफर छै, से अहाँके केहन रहल हन? बहुत बढ़िआँ। आओर जेनाकि आदमी कोनो एकटा काज केलाके बादमे खुशी प्रदान करै छै खेला धूलाके माध्यमसँ बा ई सबके माध्यमसँ, तेनाहिते हमरा खुशी भेल। आओर हम एहि बीचके सेंचुरी बा रिकॉर्ड एहि सबके तऽ माने तरफ हम ध्यान नहि देने रहियै। जखन माने 98 बा 99के नजदीक जखन पहुँचलियै, तखन माने हमरा मोनमे भेल जे अभी एकटा सेंचुरी। तखन माने बंगालमे एकटा ई टीवी एकटा न्यूज फ्लाश केने रहै बंगलामे, जे बांग्ला से न्यूज रहे जे खेला धूला के मैदान में तो आप लोग बहुत सारे रिकॉर्ड बा सेंचुरी सुने होंगे, किंतु अब की बार एक नया रिकॉर्ड माने हुआ है, जो कि अलग तरह का, जो कि माने अपने ही शरीर से रक्तदान करके उसने शतक शतक लगाया। आ ई मैसेज बा ई न्यूज पश्चिम बंगाल में बहुत ज्यादा हाईलाइट भेलै। आओर ओहि दिनसँ हमर मनमे आओर माने जोश पैदा भेल जेकि आदमीके पहचान अलग तरहसँ भी पूरे भारतमे कऽ सकै छी। आ ओ न्यूज ही हमरा मनमे आओर जोश पैदा केलक जेकि एखन तक रक्तदान करैके भूख हमर मिटल हन नहि। हमर जीवनमे टारगेट अछि 143। एहि लक्ष्यके पूरा भेलाके बादमे हम अपने आपके माने सक्सेस माने सोचबै हम, ताबत तक माने नहि। अच्छा, अहाँ सब जे रक्तदान करै छी, ओ रक्त के आखिर कैल की जाइ छै? ओ रक्तदान हमसब माने सरकारी ब्लड बैंक, सरकारी जे ब्लड बैंक छै, ओहि ब्लड बैंकमे हमसब ओकरा फॉरवर्ड कऽ दै छी, माने दऽ दै छी। विनिमयमे हमरा सब लग जतेक यूनिट माने रक्त माने देलहुँ, ओतेक हमरा सबके एगो टोकन भेटै छै। ओ टोकन हमसब अपन माने पास राखलहुँ आ कोनो व्यक्तिके यदि माने रक्तके जरूरी छै तऽ ओहि समयमे हमरा सब सङ्गे जोगाजोग करै छथिन, तऽ हुनका ओ टोकन दऽ देलहुँ। आ उएह टोकन लऽ कऽ अहाँ ब्लड बैंकमे जाउ आओर डॉक्टर जे अहाँके माने प्रिस्क्रिप्शन लिखने अछि, माने रक्त जे लागत से रोगीके जे माने चलते ऑर्डर जे लिखलक हन, सहीके लऽ कऽ ओ टोकनके लऽ कऽ अहाँ ब्लड बैंक जइयौ तऽ अहाँके 1 यूनिट ब्लड अहाँके दऽ देत। अच्छा, ब्लड जे छै से अहाँ सबके मानि लिअ जेना व्यवस्था अहाँ सब कराबै छियै, एखने अहाँ कहलियै ये जे रोगी के ब्लड के जरूरी छै ओकरा हमसब व्यवस्था करबा दै छियै, अपने रक्तदान करै छियै, ओकरा सबके ओ रक्त भेट जाइ छै। चाहब जे मानि लिअ विभिन्न प्रदेश मे जे रोगी सब छथिन ओ सब अहाँ सब संगे जे मानि लिअ ब्लड लेता, अहाँ सबसँ सम्पर्क करता, तऽ हुनका सबके संगे हुनका सबके ओहिठमा केना ओ ब्लड जे छै से उपलब्ध हेतै? जेनाकि एखन पूरे भारतमे हम मने छाप नहि छोड़ि सकलहुँ हन, बहुत सारे एहन जगह छै जे कि ताहिठमन हमसब अपन एकटा NGO मने बा संस्था गठन कऽ देने छियै। जेनाकि हम मने ई संस्थाके मेन मदर संगठन जे छै से पश्चिम बंगालके ब्लड डोनर ऑर्गेनाइजेशन, शॉर्टमे एकरा BDO नामसँ मने चर्चा छै, मने BDO कहि कऽ शॉर्ट नाम छै एकर। आ इएह एखन मने बहुत जगहसँ, जेनाकि हाल ही मे अहाँ सबके मने खबर हेबाक चाही जे बीते काल्हि दरभंगा के मिसर टोल में एक करण क्लासेस ओ सब पहला बार रक्तदान शुरुआत केलथि हन। तो ओ सब अपन तरफ से नाम उके राखलखिन मिथिला रक्तदान समूह। तऽ एनाहिते मने अपन अपन सबके बा अपन अपन प्रादेशिक भाषा में एकटा मने मने चूँकि संगठन कयल जाइ छै। आब आइ यदि हमरा संगे यदि केओ मने मिथिलावासी यदि बा एहि अपन बेनीपुर ब्लॉक बा दरभंगा के केओ यदि हमरा संगे सम्पर्क करै छथिन तऽ हम तऽ रहै छी बंगालमे, तऽ हम तऽ हुनका मने चलि कऽ तऽ नहि अयबनि, अपनेसँ चलि कऽ तऽ नहि अयबनि दरभंगा ब्लड बैंकमे मदद करै लए। तखन हमरा लग यदि खबर जाइ छै तऽ हम मने ओहि एहिठुमका जे मिथिला रक्तदान समूह जे छै, जे मने जे हुनका सबके खबर देबनि जे कि ई व्यक्तिके मने ब्लडके जरूरी छनि, फलना ठमन एडमिट छथिन, आओर ओहि रोगी पार रोगीके जे मने अभिभावक जे छथिन हुनको हम कहबनि जे कि एहि व्यक्ति संगे अहाँ सम्पर्क करू, आ एहि सम्पर्कके माध्यमसँ ही हुनका रक्त भेटतनि। अच्छा, एकटा आदमी जखन रक्तदान करै छै ओ ओकर रक्त ओतऽसँ निकलै छै, ओकरा शरीरसँ निकालल लेल जाइ छै, ततऽसँ लऽ कऽ आओर एकटा रोगीके जखन ब्लड चढ़ै छै ताहि बीचके की मानि लिअ की केना होइ छै, की प्रोसेस छै ओहिठामका? प्रोसेस जे कोनो आदमीसँ माने शरीरसँ जखन रक्त लायल जाइ छै जखन, तऽ ओकरा पहिने रिफाइन कयल जाइ छै। रिफाइन एहि दुआरे कयल जाइ छै जे कि हमर शरीरसँ जखन रक्त लेलखिन तऽ हमर शरीरमे कोनो बीमार छै कि नहि, वर्तमानमे एखन मने HIV हो बा एड्स हो बा एहि तरहके बहुत तरहके रोग मने अब ई बिना टेस्ट कयल यदि एक आदमीके व्यक्तिके शरीरमे यदि दऽ देल गेलै तऽ ओकरो तऽ वएह रोगसँ मने ग्रस्त रोगग्रस्त भेलै। तऽ ताहि दुआरे ओहि ब्लडके पहिने कोनो तरहके हमर शरीरमे बीमार अछि कि नहि, मलेरिया हो बा बहुत तरहके मने डेंगू हो बा एहि तरहके प्रत्येकटा मने ब्लड सङ्गे सम्पर्कित हो जे रोग मने जाँच कयल जाइ छै, प्रत्येक तरहके जाँच कऽ कऽ ओ सब रिफाइन कऽ कऽ अपन सबके अपन माने स्टॉकमे राखै छथिन, तखने ओ ब्लडके देल जाइ छै, ब्लडके देल जाइ छै। आओर अहाँ सबके एकटा जानकारी हेबाक चाही, कोनो व्यक्तिके शरीरसँ मने रक्त गेलाके बादमे ओ रक्त मने ब्लड बैंकमे जे संचय कयल जाइ छै ओ रक्त किन्तु एक मने 32 दिन तक ही मने ओ जीवित रहि सकै छै। 32 दिनके भीतरमे ओ रक्त मने किनको ने किनको हुनका मने व्यवहार कयले जेतै। 32 दिन यदि पार भऽ गेलाके बादमे ओ रक्त एक्सपायर कऽ गेलै, ओ किनको काजमे नहि लागै छै। अहाँ सबके जे मानि लिअ ई संस्था चलि रहल छै से कोन कोन शहरमे चलि रहल छै? वर्तमानमे एखन मने दरभंगा, समस्तीपुर, उत्तराखंड, बेंगलोर, लद्दाख और आसाम, और एकटा खुशीके बात जेकि हमर सबके माने मने भारतके बाहर एखन बांग्लादेशमे भी ई संस्था एखन ज्वाइंट भेलै हन। और किछु किछु जगहमे जेनाकि बेंगलोर भेल अहाँके, झारखंड भेल, महाराष्ट्रके नागपुर, मोटा मोटी एहि सब जगहमे हम एखन तक पैर माने बढ़ा सकलहुँ। हम कोशिश कऽ रहल छी जे कि ताकि पूरे भारतमे प्रत्येकटा माने राज्यमे ताकि माने हमर संस्था माने तैयार हो। एकटा व्यक्ति अगर रक्तदान करऽ चाहै छै तऽ ओकरा मोनमे विभिन्न रङ्गके सवाल आबै छै जे हमर शरीरसँ जखन खून निकालल जायत तऽ हम कमजोर पड़ि जायब, हम बीमार भऽ जायब या हम किछु, आओर अहाँ 107 बेर रक्तदान केलियै हँ तऽ अहाँके बहुत बढ़िआँ जकाँ अनुभव हैत। तऽ जे व्यक्ति मानि लिअ रक्तदान करैयो चाहै छथि आओर डरा रहल छथि, हुनका अहाँ की मानि लिअ की कहऽ चाहबै? एकर जिन्दा सबूत हम छी, सबसँ बड़का जिन्दा सबूत हम अपने छी। यदि रक्तदान केलासँ कोनो आदमी बीमार पड़ितै या शरीर खराब होइतै तऽ शायद अहाँके सामनेमे हम ठाढ़ नहि रहितहुँ। सबसँ बड़का सबूत हम छी। सबसँ बड़का बात हम एकटा सोशल आओर अहाँके माने चैनलके माध्यमसँ विशेष कऽ कऽ आओर एकटा माने हम वार्ता दिअ चाहै छी यंग जेनरेशनके लड़का लड़कीके। वर्तमान समयमे युवा लड़का लड़की सबके हम एकटा चीज देख रहल छियै जे गुटखा, चाहे लड़की हो या लड़की लड़का हो, एहिके माध्यमसँ जे कि माने ओ सब नशा नहि करू। आगामी दिन ई चीज मने बहुत बड़का हानिकारक छै। सामाजिक वार्ता हम आओर अहाँके चैनलके माध्यमसँ ई युवा वर्गके हम दऽ रहल छी, एहिसँ कनि सावधान रहू, ई साधारण हानिकारक छै। जेनाकि हमरे यदि अहाँ पूछी तऽ हमर पितियो सब जानै छै तऽ हमर नशामे किछु नहि, हम कखनो कालके मने बिहारी होनेके नाते इहो हम खराबे काज कऽ रहल छी, किन्तु फिर भी एकटा नशामे हम खैनी खाइ छी, ताछड़ा आओर किछु नहि। दोसर आओर एकटा वार्ता हम दिअ चाहबै, एखन किन्तु आदमी भऽ गेलै हन फैशन। फैशन यदि कोनो मने चाहे हमरे बेटी हो या बहू हो या गाँवके मने बेटी बहिन या समाज जे केओ एखन गर्भावस्थामे रहै छथिन तऽ सबसँ पहिने विभिन्न तरहके टेस्ट आ हुनकर मनमे एगो सोच भऽ जाइ छै जे हम अपन बेटीके या बहूके कोन डॉक्टरके देखाबी बा अल्ट्रासोनोग्राफी कराबी बा कोन नर्सिंग होममे डिलीवरी कराबी। ई सोच किन्तु सबसँ पहिने हुनका सबके माथामे आबै छै, किन्तु हुनकर अभिभावकके एकटा सोच सबसँ पहिने माने जागबाक चाही जे सङ्ग सङ्गमे दूटा रक्तदाता हम जोगाड़ करी, किया जखन माने सीजर होइ बा डिलीवरी भेलै, जखन तऽ सीजर हो या नॉर्मल डिलीवरी हो, ओहि समयमे यदि पेशेंटके रक्तके जरूरी पड़ै छै, ओहि समयमे हमरा सबके खराब लागत कखन जे कोनो रोगीके लऽ जाइ छै तखन तत्कालीन फोन केलक जे भाइ बा अंकल हमर हमको तो ब्लड के जरूरी, क्यों क्या हुआ है? तुरंत और 10 मिनट भी समय नहीं दिअ चाहै छथिन, 10 मिनट भी समय नहीं। हम ओहन व्यक्ति से हम सवाल करबनि जे अहाँके एहि सोच के चलते अहाँके 9 महीना टाइम रहे हाथमे, शुरू से अंत तक 9 महीना टाइम रहे, तखन अहाँ किया नहीं सोचलिए जे डिलीवरी के समय में कम से कम हमरा दूटा माने रक्तदाता माने हम जोगाड़ कऽ के राखी, यदि जरूरी पड़ला से लाग। और एकटा चीज सख्त माने एखन माने हम कहलहुँ जे कि माने और एगो चीज हेबाक चाही जे अहूँके हम कहब यदि केकरो मदद करी तऽ पहिने जे व्यक्तिके अहाँ मदद कऽ रहल छियै ओहि पारिवारिक बायोडाटा देखियौ। बहुत परिवारमे एहन भऽ गेल छै कि परगाछा भऽ गेल छै। परगाछाके मतलब ई भेलै जे अपन घरमे हुनकर डोनर छनि, जवान बेटा बेटी छनि, किन्तु हुनकर जवान बेटा बेटी मने रक्त नहि दिअ चाहै छथिन आ ओ आदमी चाहै छथिन दोसरके घरसँ हम किनको से रक्त लऽ ली। तऽ ओहि समयमे हम अपन संस्थाके सख्त मने एखन मने कहने छियै जे पहिने हुनकर पारिवारिक मने बायोडाटा ली। हुनकर घरमे यदि 18 सालके ऊपर या 50 किलो वजनके ऊपर वाला केओ व्यक्ति यदि छथिन तऽ पहिने हुनका कहियौन जे कि अहाँ अपन परिवारसँ एक आदमी आगे आउ, एक आदमी अहाँ दियौ, बाकी हम सब व्यवस्था कऽ दै छी। अहाँके 10 यूनिट यदि लागत तऽ अहाँके परिवारसँ कमसँ कम एक आदमी आगे आउ। आ बहुत एहन आइ काल्हि भऽ गेल छलखिन जे कि दोसरके ऊपरमे निर्भर रहै छथिन, तऽ इहो चीज खराब छियै। एहन परिवारवला वा एहन यदि भावुक व्यक्ति छथिन हुनका हम कनि कहबनि जे ई काज नहि करी। अहूँ अहाँ बुझियौ जे कि माने जे जरूरत सबके छै आ रक्त ही एगो एहन चीज छै जे कि दवा दोकानमे नहि भेटै छै आओर कोनो माल फैक्ट्रीमे भी तैयार नहि होइ छै, माने कोनो व्यक्तिसँ ही लऽ कऽ कोनो व्यक्तिके देल जाइ छै। रक्तदान से जुड़ल विशेष जे भी अहाँके अगर मोन में कोनो प्रकार के सवाल है या कोनो भी और जानकारी चाही तऽ अहाँके स्क्रीन पर में ओनाही नंबर देखाइत हैत, ओहि नंबर पर तुरंत संपर्क करी और बात कऽ ली। हुनका संगे बात करब जे एखन तक 107 बेर ब्लड डोनेशन कऽ चुकल छथि। भऽ सकै छै जाबत अहाँ फोन करबै आ बात करबै तऽ हिनकर 108 109 बेर सेहो भऽ जेतै। तऽ हुनका संग अहाँ बात करब और हुनका से सब जानकारी लऽ लेब। संग संग अगर अहाँके ब्लड के जरूरी हुए, खून के जरूरी हुए, तऽ हुनका से अहाँके ओहो चीज के समस्या के समाधान तुरंत में भऽ जायत। एहि के संग हम आज्ञा लै से पहिने एकटा अहाँ सबसँ छोट छिन निवेदन करब जे अगर ई समाचार अहाँ सब फेसबुक के माध्यम से देख रहल छी तऽ हमर पेज जागू मैथिल के लाइक कऽ दिअ, फॉलो कऽ ली और अपन मित्र के संग शेयर कऽ ली। संग संग अगर ई समाचार अहाँ सब यूट्यूब के माध्यम से देखै छियै तऽ जागू मैथिल यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कऽ ली आ बगल में घंटी के निशान के दबा ली, ताकि हम सब जे एकटा नव नव चीज लऽ कऽ अहाँ सबके बीच उपस्थित होइ छी से अहाँ सबके तुरंत पहुँचत। और ई वीडियो अहाँ सबके केहन लागल और एहि वीडियो में अहाँ सबके की सीख भेटल, की नव जानकारी भेटल, कमेंट के बॉक्स में अहाँ सब जरूर बतायब। और नीक लागल है तऽ अपना परिवार अपना मित्रक संगे वीडियो के जरूर शेयर करब। एहि के संग हम सब आज्ञा लै छी एखन। जय मिथिला, जय मैथिली, जागू मैथिल के संग हम शिवम कुमार चौधरी।